सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सभक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, सबके देलक फसाइयो ना, सबके देलक फसाइयो ना। देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, सबके देलक फसाइयो ना, सबके देलक फसाइयो ना। कियो दिल्ली में फसल छै, कियो मुंबई में फसल छै, जे सब जतै गेल कमाय ओ सब ओतै अटकल छै। कियो दिल्ली में फसल छै, कियो मुंबई में फसल छै, जे सब जतै गेलै कमाय ओ तऽ ओतै अटकल छै। मजदूरक मजदूरी, मजदूरक मजदूरी बंद भेल छै भाइयो, सबके देलक फसाइयो ना। देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, सबके देलक फसाइयो ना। शहर गाम भेल सुनसान, सबके डर से सुखल प्राण। शहर गाम भेल सुनसान, शहर गाम भेल सुनसान, सबके डर से सुखल प्राण। ने जन कोन घड़ी ककरा लऽ कऽ चलि जाय, ने जन कोन घड़ी ककरा लऽ कऽ चलि जाय, सबके देलक फसाइयो ना। देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, सबके देलक फसाइयो ना। सब कियो रहियौ घर में बंद, तखने हेतै एकर अंत। सब कियो रहियौ घर में बंद, सब कियो रहियौ घर में बंद, तखने हेतै एकर अंत। सरकारक संग मिलकऽ, सरकारक संग मिलकऽ देबै एकरा हराइयो, सबके देलक फसाइयो ना। देखियौ केहन कोरोना रोग एलैए भाइयो, सबके देलक फसाइयो ना, सबके देलक फसाइयो ना, सबके देलक फसाइयो ना। सबसँ पहिने तऽ बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमर ई पूरा गीत सुनलहुँ। अखन हम देखै छलियै जे बहुत रास कलाकार सबके कोरोनाके ऊपर जे एकटा रोग आबि गेलै, महामारी आबि गेलै, एहिके ऊपर बहुत रास गीत सब एलनि। केओ ओहिसँ सुरक्षित रहबाक बात कऽ रहल छथि तऽ केओ मैयासँ गुहारि लगा रहल छथि। हम व्यथित छी एहि चीजसँ। कोरोनामे लॉकडाउन तऽ भऽ गेलै, लेकिन मजदूर वर्गके जे लोक छै, आए दिन फेसबुकपर देख रहल छी मजदूर वर्गके लोक जतऽ ततऽ फँसि गेलैए, जकरा नहि रहऽके ठेकान छै, ओ बेचारा मजदूरी करै छै आओर ओकर रोजी रोटी चलै छै। मने एक दिन कुआँ खोदलक आओर पानि पीलक। ओकर सभक व्यथा ई गीतमे छै जे दिल्ली बम्बई सभतरो सब गेलै आ फँसि गेलै। ओकरा सबके भेलै जे आब बन्द भऽ गेलै सभटा तऽ हम घर चलि जायब, लेकिन ओ बेचारा रस्तामे फँसल छै। ओकरा पुलिसो परेशान कऽ रहल छै। बहुत ठाम देखै छियै जे ओकरा हुनका सबके डण्डासँ मारि रहल छै, बेचारा पैरे चलि रहल छथि भूखल प्यासल। तऽ हमर ई गीत हुनका सबके कोरोना महामारीसँ, कोरोना महामारीके लेल जे ई लॉकडाउन भेलैए ओहिमे जे फसल मजदूर वर्गक लोक छथि हुनका लेल, या जतऽ जे फँसि गेल छथि हुनका लेल छल। आशा करै छी गीत नीक लागल हैत। आओर हम की कहू, ई तऽ बहुत दुःखक समय छै, लेकिन सबगोटे हिम्मतसँ रहू आओर सरकारक जे गाइडलाइन छै ओकर पालन करू। निश्चित रूपसँ हमसब कोरोना महामारीसँ उबरि पायब आओर एकरा एक दिन हरायब। धन्यवाद। जय मिथिला। COVID-19 is an infectious disease caused by a new coronavirus introduced to humans for the first time. It is spread from person to person mainly through the droplets produced when an infected person speaks, coughs, or sneezes. These droplets can land in the mouths or noses of people who are nearby. These droplets are too heavy to travel far in the air. They only travel approximately 1 meter and quickly settle on surfaces. This is the reason person to person spread is happening mainly between close contacts. The exact time that the virus can survive on surfaces is not yet known. So it is wise to clean surfaces regularly, particularly in the vicinity of people infected with COVID 19. Hands touch many surfaces, which can be contaminated with the virus. You should therefore avoid touching your eyes, nose, or mouth, since contaminated hands can transfer the virus from the surface to yourself. When coughing or sneezing, cover your mouth and nose with the bend of your elbow or use a disposable tissue. If a tissue is used, discard it immediately into a closed bin. The most effective way to prevent the spread of the new coronavirus is to clean your hands frequently with an alcohol based hand rub or soap and water. This will eliminate the virus if it is on your hands. Stay healthy and prevent the spread of COVID 19.